हे जितमान महाराज, सबके अहाँ देखै छियै, एक नजर हमरो पर ताकू। सबके गोद भरै छी अहाँ, सबके धिया पुता, लेकिन हमर गोद अभी तक सुना है, अभी तक सुना है। जे कारण हमर सास न हमर घर वाला कोई नहीं हमरा देखऽ चाहे। गे दाय, गे दाय, ए गे बझिनिया, ई की कही गे? गेलियै हम बाड़ी में जे जरना आनै ले, जे पूजा कऽ हम नौज काटि देबै आ तब जाकऽ खाना बनेबै। ए गे भिखमनिया के बेटी, ए गे बझिनिया, धोछिया के बेटी, किया जे छै से ई सब छू देल हमर पूजा पाठ के सामान के? की करै छौ गे? हाँ, हम तऽ पाबनि करबै ना। पाबनि करै छै जकरा पूत रहै छै, संतान रहै छै, पूत वाली करै छै, बझिनिया नहि करै छै जितिया पाबनि। नहीं माय, एहने कर हमरो संतान होते, हमरो होते संतान। भगवान जी के कहै छी ना, एक दिन जरूर हमर पुकार सुनथिन भगवान जी। चुप। जितना तोरा नहीं होय वाला छौ। नहीं माय। तू की बाजबे? एते दिन हमरा बेटा के बियाह के भेलै हन से तोरा एको गो पुते नहीं भेल हन, आ तोरा हेतौ बच्चा, तू हमरा सिखबै छै बझिनिया? एहन कोई बात नहीं, एक न एक दिन जरूर हमर पुकार सुनथिन जितमान महाराज, जरूर हमर पुकार सुनथिन और हमरो गोद भरते, हमरो गोद भरते माय। कहानी है नानी हेतौ। माय। तू भगली के नहीं, हमरा माय छोड़ दिए, छोड़ दो। बहुत देख लिए इनका हम बड़ बर्दाश्त के लिए, लेकिन कहियो नहीं इनका समझ में आता है। अरे बाप, आगे तोहरा ना बदलता उठली हैं? देख आगे तू हमें ना बदलता उठबी बड़ी मजा। नहीं, देखो ना, सुन ना। आ जितिया पाबनि हम तोरे सबके खातिर केलिए आ 3 साँझ के सहल आ तब आइ पारण करे लेलिए, ये देखै छियै नोज करे लेलिए, तब तोहर कनिया पाछे से लेन मार डंडा से हमरा। मैं झूठ नहीं बजती ना। आगे तू हमरा ना मारली? नहीं, हम नहीं मारे मैं के, के किया मार रही हो? सुनो ना हमर बात। की सुने? किया मारे मैं के? तो ये मजा तोरा मैं मारी? तू तू हमरा ना मारली गे? तू हमरा मैं है हैं? हम गोर लगे जब मेरे कुछ नहीं के लिए हमर तो बात की बुझा रहा हूं? हमर बात सुनो, देखियो मैं हमर मैं सुन के नहीं तो हमर में तो नहीं तो हमर सास में। ए चुप रह। रे बउआ, झूठ फूस के खेती नहीं कर। रे मौगी गिरगिटी ने तो रंग बदल गेलोन रे। रे तू ने रहे छै तऽ कखनो ने देखा जाइ छै। सबके अखन पुतोह तरुआ भरुआ सब रंग के खाना बना क और पारन में देने हेतै। ये उ जितिया सब पारन। बात छोड़, अखनी जब मरला तो तई बात पर विचार कर। ए मैं किया झूठ बोले छथि? किया हमरा ना मारली? पहले से हमर जिंदगी उजरल, किया हमरा आगि लगाबै छथि? देखी बझनिया के, ई बझनिया के देखी। तो की चतुर बुझा भऽ के बोलै छै। घर में रहना कि रहना हो? घर में रहना हो कि रहना हो? हैं? तोरा रहन दो हम तोरा ए घर में रहना है जे है दुर्लभ हो। ए निकल, निकल भाग। नहीं, हम नहीं, हम कतौ नहीं जा। निकल जल्दी, निकल। सुनो ना, नहीं अप्पा, निकाल बझनिया। चल निकल भाग, निकल। मैं झूठ कहा, हमने मार लिया माई के, सुनना। निकल बाहर। भाग जाई। तोरा घर में रहे के कोनो अथी नहीं हो। ठीके कहै छौ बझनिया, हमर बेटा, तोरा घर में रहे के कोनो अथी नहीं छौ। हमरा में पर हाथ उठाबी के हाथ के हाथ से काट दो हम। बझनिया कहै छै। मैं झूठ नहीं बोलती ना, नहीं कहती ना कि हम इनका नहीं मार लिए है। राखै छौ चुप। नहीं माँ। उठा। चल रे, चल। मैं आखे मां बैठले तू बची चल। घूम के नहीं है घर में। आज दिन के बाद घर के ताला मारल बंद हो गेलो। हम कतऽ जेबै? सुन ना, हम कतऽ फिसल जेबै? दैया तू बिना हम कतऽ जेबै माँ? हम कतऽ जेबै माँ? है बझनिया, मानबी कि नहीं मानबी तू? हम कतऽ जेबै? बात रे, एना नहीं मान। भाग। ओना नहीं तो ओना नहीं ये निचोड़ ना, चल निकल, चल। भाग, चल। अंगना में घूम के आएगा तो छिड़े जला दे मटिया तो छिड़े के हम आदमी के बाद के बारी बंद हो तो ले। हे भगवान, एहन जिनगी जिया सच है कि हमरा मार के नहीं दै छै। अगर नहीं मारे छै तो हम में रह सकू। जब तक हमरा संतान नहीं होते नहीं तो हमरा करते सब दिन मर मर के जियो सता। अच्छा कि एक बार मर जाओ, और अगर नहीं चाहते कि हम मरो तो अगर संतान दो भगवान, संतान दो। हर साल जितिया पबनी के पारन के सामान हम अपना बेटी के हम अपने ओतऽ से दऽ आबै छी, हर साल पहुँचा दै छी। हमर बहू जे कहलकै जाओ हमरा बेटी के दऽ अइयौ सब सामान, चूड़ा एहिमे देलहुँ, दही देलहुँ और कुछ कुछ दऽ देने छी, जाओ दऽ अइयौ। आ हम लऽ के जेबै आ हमर बेटी इएह से पारण करतै अपन। किया तऽ सब बेर सहै है ना, किया तऽ हमर बेटियो बटिया जोहैत हैत से आबैत हमर बाबू तब आयत। आ देखक लेट कते भऽ गेलै, बाप रे बाप की करियै, कते दिन से मन होइ छै हम अपना बेटी लग जाओ जाओ, लेकिन की करू, अरे खेतियो पथारी है कन ओकरो देखे पड़ै है हमरा। आँय ओहिके देखैत हुए आब कहलहुँ इएह मौका है कन, जितिया पबनी के दिन है कन, जाइ छी बेटी के इएह समय है कन भेंट घाट कऽ आउ। बाप रे बाप देख जा रहल छी अपना बेटी गाँव। बेटी बाबू बेटी गे की भेलो, किया कोने छ तू? आँय? किया कोने छ? देखिए हम चलि एलियो गे। अरे बाज न, की भेलो तोरा? देखी तोहर में जितिया पवनी के पारन के सामान सब कुछ इंतजाम क के आ देलको हन। आँय आ कहलकै हमरा बेटी के पहुंचा दू, किया तऽ ई सामान जब तक जेतै नहि तब तक हमर बेटी पारन करत नहि। आ तू ओतऽ हम एलियो आ तू कानै छै। आँय, आ ओहो घर के गेट के ओहि पर सामने में आबि के। गे बतही की भेलो, बाज न, बता न की भेलो तोरा? हम जितिया पावन के नहीं चलिए। हाँ। अब पारण कर लेलिए, हम नोज कर दिले तैला हमरा माय बड़ मार मारला। तोहर साउस मारलक से गे? घर से निकाल दिला हमरा, खाली कहे बजनिया तू पावन करबी है, तू पावन करबी बाबू, हम पावन नहीं कर सके छियै, नहीं कर सके छी पावन हम। किया नहीं कर सके छी बेटी? हम से गनम किया किया नहीं नहीं कर पावन सकै करिए? आखिर आइ निकल तो हमरो संतान होते कि नहीं, तो हम किया नहीं पावन करिए बाबू? हाँ किया बेटी। नहीं करिए? हाँ बेटी। असे हमर सास माय हमरा नहीं देखो चाहे, हमर घर वाला नहीं हमरा देखे चाहे, दोनों मिल के निकल के बाबू। मतलब तोरा साथे एते गलत व्यवहार भर रहलो कन तोरा घर में? आय। हम एक दिन के नहीं, सब दिन, सब दिन यार, रोज रोज बाजन हमर घर से निकल जा, हमर घर से निकल जा, आखिर हम कतऽ छियै बाबू? जब एते बात होय हो बेटी तऽ हमरा किया ने बतबैत रहै छै तू? आय अब कते तू बात के घटोस के पीने रहै छै आ तऽ रहै छै। कथी हम कहियो, हमर किस्मत में तो यहाँ लिखल है ना, तब तो ते भऽ रहल है। घबरो ने बेटी, घबरो ने। अगर तू सच्चा मन से तू जितिया पावन केने छै, सच्चा मन से श्रद्धा से अपन जितिया पावन के जितमहन के तू पूजले हन तो जरूर तोरा पूरा करतो बेटी, पता नहीं हमर जरूर कथी- मनोकामना पूरा करतो तोरा। हम सब भगवान के पूजे छी, कहियो हमर पुकार सुनते से नजर बाबू। सुनते सुनते भगवान। आखिर कहिया सुनते? जब हम मर जेबै तो जिए के नहीं मन करे बाबू हमरा। कखनो इंसान मरते के करे कतऽ जाके मर जेते। नहीं बेटी, ई सब केला से की हेतो, की हेतो? ऐसे लोग नीक कहतो। देख बेटी, भगवान पर भरोसा रख, जितवाहन पर भरोसा रख, जरूर तोहर मनोकामना पूरा हेतो बेटी, जरूर मनोकामना पूरा हेतो। तू हो एक दिन माँ बनबी बेटी, तू हो एक दिन माँ बनबी। हमर सास तो और आते नहीं, किया ने हमर दर्द समझे, किया ने हमर दर्द समझे बाबू? जब बेटी एहि तरह के बात है कन त हम समझाबै छियै, नमहानो के समझेबै आ तोरा साउसो के समझेबै, समझेबै। तू चिंता नहीं कर बेटी, चिंता नहीं कर, चल चल हम समझाबै छियै बेटी। नहीं जाबे। नहीं जेबो। देखा कते खुशी में तोहर माय भेजलक हमरा अतऽ आय। अतऽ तऽ दोसरे लीला देख रहल छी हम, दोसरे लीला। रुक, हम समझाबै छी। नमहान अंगने में हौ, कान अंगने में हौ, समझनियो। देखिए, हम समझाबै छी केना। आब तरकारी तऽ बना के राखि देलियै, दालि और भात चढ़ल छै। आ जल्दी ओ लहसुन अथी कर, तरुआ उल्टा जे छौ, आ ओहिके बाद पापड़ो जे छै से भऽ जेतै, बस खा लेबै। बौआ, भरि गाँव हम जाइ छियै, एनाही भरि गाँवके लोक कहैया, ऐं ये ललमुनिया, अहाँ जे बझनिया पुतोहके रखने छियै से एहिसँ वंश बढ़त? आँय, बेटाके कोनो एगो नीक रिश्ता खोजि कऽ बियाह कऽ देबै, ओहिसँ नहि वंश बढ़त? तऽ तैं कहलियौ बौआ, नानी गाँव फोन करै छियै, मामा आरके कहै छियौ, आ एगो नीक रिश्ता देख कऽ आ नीक लड़कीसँ बियाह कऽ देबो जे ओहिसँ हमरा वंश बढ़त। हाँ, बेटा के कराओ, नीक कराओ, बियाह करबै है कना वंश बढ़बै है कन। आँय आइए, अहाँ सब केहन भऽ गेलू हँ? हमरा बेटी के भगा देलू मारि पीट के, आ दोसर बेटा के बियाह करबाबै छी। भागा नहीं देते तो क्यों आरती उतारते? आय आरती उतारते यो। समझी अहाँ, आ इहो जितिया के पारन दिन एलियै हन। अहाँके के कहलक समाज तुरंत एलियै हन? के बेटी के भगा दैय? बेटी तऽ अपने जे छै से तेने उखाड़ल खाड़ यऽ। आँय? हाँ। घरमे केकरो हमरा माय बेटा के चैन रह दैय? जितिया पाबनि कयलहुँ हन, नहा खाय दिनसँ लऽ कऽ आइ उपास तक, आइ पारन छी। अहाँके बेटी तऽ हिनकर चैने नहि रहऽ दै छलनि। है, तू तो हमरा अहाँ तो गला में चुप्पे फांस रहू। लगा देला, गला में फांस लगा देला। आय हम जे जानतिए कि उ बझनिया रहते त हम बियाह करतिए, ओकरा से बियाह करतिए। ए नभान, अहाँ नहि बाजल करू। बाजै छी हमरा लग यौ, बाजै छी। दुनू माय बेटा मिल के हमरा बेटी के मारि पीट के निकालि देलू घर से। यौ, कते दिन निकालने रहबै घर से बाहर? आय, कते दिन जेतै बापे के देहरी निकते? कते दिन यौ? जब अहाँ हमरा बेटी के मांग छुलिए हन तऽ जिंदगी भरि साथ निभबै के कोशिश करियौ। चुप रहो। ठीक लेने छी यो, ठीक लेने छी। ठीक आ। मांग छुने छी। ओते कहानी हमरा नहि सुनाथिन। जाथिन, अपन बेटी के रखथिन ग जिंदगी भरि, आ अपनो बेटा के जे छै से अपन दुनिया देखै छै, इहो बेटी के दुनिया देखथिन। जाथिन पहिले एतऽ सब। ए, ओना हम चलि जायब, ओना चलि जाइए। आँय, ये शुक्र मनाओ हमर बेटी ओहन है, ताहि दुआरे अहाँ सब बचल छी। हैं? नहीं तो आइ काल्हि एहन जमाना चलि एलै हन, अगर ओना जे सासुर में करे है कोनो बेटी के, आर चलि जाय चटाक से थाना पुलिस केस कऽ दै कान। थाना पुलिस। ताहि काल में तऽ सोझा अहाँके कुर्सी जप्ती तऽ भऽ जायत, कुर्सी जप्ती। रे बौआ, की ओ तऽ कहै छौ? शुक्र मना हमर बेटी छोड़ने है अहाँ। जे करे है से अहाँ सबके बस के बात है। आय अब केस दुनिया फौजदारी करै छै केस तऽ कोर्ट दुनिया के में बात जाके छोड़थिन ने, लेकिन हिनका कोन छनि शक्ति आ हिनका बेटी बझिनिया के कोन सट्ठा छै, जकरा चले के ढंग नहि, बाजै के ढक नहि, आ से एलखिन हमरा पढ़बै लए पढ़ा। हाँ। हमरा नहि बाजे के ढक है, अपना सबके तऽ लुइरे नहि है नहि करत ई बाजे के, की बाजू कतऽ, की नहि बाजू कतऽ। आँय, इएह व्यवहार करै छी अहाँ सब दोसर हनुमान बेटी जी के का साथे। काम छै तऽ इएह यहाँ व्यवहार चलि करै छी। जाउ। हाँ। आ दोसर के बेटी है तऽ खूब मारि पीट के भगबै छी, आ उएह अहाँके बेटी रहि जाओ ना जे कहै व्यवहार छियै कर ने, जाए जितिया तकर बाद अहाँ सब की करतियै? कथी करते रहे? हमर बेटी आर एना नहि करते रहे। कथी केलक ये हमर की केलक रे बेटी? से? कथी केलक? जाके बेटी से पूछ। ये झगड़ा झांटी तऽ बात के बात है। अच्छा, बात झगड़ा झांटी का तो छै, जै लेकिन जनाना के धिया पुता नहीं होता, ओकर रह के कोन फायदा होता घर में? केना हमर वंश आगे अगरबत्ती बढ़तै? देखबे? हाँ। आ, कथी ओकरा पूजा रख के की करबै? आँय। यौ, तो ओकर ओहिमे कोन दोष है का? ओकर कोन दोष है का? हमरा बेटी के एहिमे कोन दोष? आँय? तऽ हमर तू जान तो छोड़ब ऊपर ना। वाला देथुन ना हमर यौ। जान छोड़ू, दोसरा बियाह हम करब। कथी के जान छोड़ दू? ओ नहीं थे, ओ नहीं थे यौ। केना आब ओ जुग जमाना नहीं रहले हन, आब ओ जुग जमाना नहीं रहले हन कि समझी। मांग ककरो बेटी से बियाह कर लियो, ओकरा जाके दोसर दिन तेसर दिन राखि के पाँचवा दिन जाके छोड़ दी। तऽ कथी उ कहलथिन? सब वाला बात नहीं रहले हन। अच्छा, ई आब पहिले कथी कथी कहलथिन, की कहलथिन? की कहले? हाँ? मामूली ने बुझिए, मामूली आदमी। कथी? कुर्सी जब्ती करवा देब अखन जे थाना में जाके कुर्सी जब्ती। ये छोड़ दे छी अहाँ सब कते हैं। हाँ, हमरा सुधा बुधा बेटी के साथे ओना अहाँ सब करै छी। ई की बाजे ही का? ई की बाजि रहल छथिन? कुर्सी जब्ती करा देबै। तो की बुझाइ है कान, की बुझाइ है कान? केना? आयो, मांग छुई लेलियै हमरा बेटी के आ छोड़ देबै? आय, मारबै पिटबै? नहीं, यो नहीं, बाबूजी। शोषण दमन ओते नहीं करियो हमरा बेटी के साथ। ए एहन बात नहीं करियो। कुर्सी जब दिया था ना पुलिस के चक्कर नहीं लगाओ। एमे वही में आदमी के तो घर घर आदमी सहित बिक जाए है आ कहियो केस खत्म नहीं हुए है। ओई डिपली में ले जा सरकार, ओई डिपली में कथी ना चाहिए हमरा सबटा बेटी कहलक हन, कान कान के सबटा कहलक हन। आय अहाँ सब हमरा बेटी के साथे केहन केहन व्यवहार करै छी, सब बात कहलक हन। नहीं बाजै छी हम सब ताहि दुआरे हमरो बेटी नहीं बतबैया तें। सुनथिन। दाइ दाइ की भेला दाइ, की भेला तोरा? आय बाबू पता नहीं की भेलो, अचानक मन नहीं ठीक हो की? ओ तो मनो किया हमरा। मनो किया हो कन? माथा पर चक्कर दे रहल। चक्कर दे हो कन? हाँ। और केना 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 मन कर हो बेटी, और बताबा। बड मन पचपचाया हमरा। मन पचपचाय हो कन? की भऽ रहल है? अरे की भऽ नहि रहलै हन, भेलै ई तऽ अपना घर में नया चमत्कार भेलै रे बौआ। चमत्कार भऽ गेलै? हाँ। मैं नहीं बुझलियै बात की। रे ई तऽ जितमहान महाराज के महिमा छै जे कहै छै जे माथा में चक्कर दैया, उल्टी होइ छै आ मन पचपचाइ छै। तऽ जकरा जे तू जे हमरा पेट में रही ने, हाँ, तऽ एनाही मन हमर घूमै आ उल्टी होय आ मन पचपचाय। एहि के मतलब हम बाप बने वाला छियै। हे जितवाहन महाराज, हे तोरे गोर लगै छी कि हमरा बेटी के तू पुकार सुन लेला, आज सुन लेला हमरा बेटी के पुकार। जय हो जितवाहन महाराज, जय हो। एतऽ किया बैठल छी, की भेल? की होइया यहाँ के? बताउ ने कनिया। मन घूमे आ उल्टी करे के बड़ मन करे। और कुछ खाय के मन करैया? कथी? अरे हट के रहू। खट्टा मीठा खाय के मन करे। बाप रे। जय हो जितमहान महाराज, जय हो जितमहान महाराज। अहाँ जे छै सुखल गाछ में हरियाली अहाँ आनि देलियै आ बाझिन के घर रहे आ से अहाँ पुत्र के घर जे छै से आ बना देलियै। जय हो जितवाहन महाराज, जय हो जितवाहन महाराज। बेटी आइ तोरा गाम में कहलियौ ना खुशी आनि देलियै। जितमहान महाराज पर तू भरोसा कर, तोरा जरूर मनोकामना पूरा हेतौ। आइ देखी, उठू ने। भऽ गेलौ ना। अब अहाँ के बेटी के कोनो तरह के दिक्कत हम नहीं दऽ सकै छियै। एतऽ किया छै? ई तऽ हमर की धर्म खाय के मन पत्नी होइया? भेलै। कनिया। माथा पर लुआ, चलू माथा पर मखान लुआ। के खीर बना देबै, कथी सब खाय के मन होइया? अगर दूध में छोड़त मखान के खीर बनेबै सब। छोड़त। चल चल चल। अते दिन से अते दुख दै छथिन, अते दुख दै छलखिन हमरा। खाली बाझिन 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 घर से निकलो सुन सुन के हम परेशान भऽ गेल छली। मन तऽ करै छल कतहु जाके मरि जा। नहीं और नहीं जखने कनिया हमरा गोद भरलै तऽ बस कनिया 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 कनिया। कनिया कतऽ धरवा कतऽ उतारिया। माय एना नहि करल जाइ छै, आखिर हमहूँ तऽ इंसान छलियै ने। देखलखिन ना जित महान महाराज, सुनलखिन हमर गोद भरि देलखिन। आइ निकाल दो गोद हमर भरबे करते। आ से अते अगर अपने घर के आदमी एना कहते बाजिन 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 तऽ टोला समाज के लोग कथी कहते? सही कहलियै इएह कनिया। ने। ओकरा जियो नहि देते। जे हमरा से गलती सलती भेल कनिया, हम जे उल्टा सीधा अहाँ पर बोलि देलहुँ और हम अहाँ पर जे छै से बहुत बड़ा जुलुम केलहुँ, हाँ हाँ माफ कर दिअ कनिया। हाँ हाँ अहाँ केहन भऽ हमरो से गेलियै जे ने? गलती भेलै से हमरा माफ अहाँ कऽ दिअ। माफ कऽ दिअ। आइ दिन के बाद एहन गलती हमरा से नहीं होतै। अहाँ तऽ हमर जीवन साथी छलियै ने, हर दुख सुख में साथ निभावे के वादा केने छलियै, लेकिन की केलियै? आँय की केलियै? बस 2-4 साल हमरा बौआ नहि भेलै, बच्चा नहि भेलै तऽ अहाँ घरसँ निकालि देलियै। की कोन वादा, कोन साथ फेरा के वचन निभेलियै अहाँ? आँय खैर जे सब भेलै से बात खत्म करू। आब ओ गलती के दोहराबै के हम काज नहि करब। की समझी? अहाँ किया खा कहै छी? की बाजै छलियै अहाँ अखन? आइ केहन केहन बात हमरा बेटी के बारे में बाजलू अहाँ सब। बाबूजी ओ बात बिसरि जाउ, जे हम आ बजलियै, बिसरि जाउ ओ बात, से हम माफी मांगि रहल छियनि हिनकासँ। आब एहन गलती नहि हेतै। हमर पुतहु नहि, हमर बेटी छै और हमर बेटी समान छै। चलू कनिया चलू। चल ठीक छै माय, चलू। जा बेटी जा। देखलियै दर्शक बंधु, हैं अगर 2-4 साल हमरा बच्चा नहि भेलै तऽ बाझिन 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 कहि कर हमर अपने घरके लोग जीना मुश्किल कर देने छलै। अगर अपने घरके लोग एते ताना मारते, एते हमरा सतेतै तऽ बाहरके लोक फिर की करतै? ओहनेमे बाहरोके लोक जियैके रास्ता नहि छोड़ै छै। तब तऽ ताहि दुआरे कहै छी, जे गलती हमर साउस माय केलखिन हँ, ओहन गलती अपने सब नहि करब। पुतहुओके बेटी जी का मानू। आओर देखलखिन ने, जितमहान महाराजके पूजा हम केलिए और हमर पुकार सुनलखिन और हमर गोद भरि देलखिन। ताहि दुआरे कहै है, कखनो निराश नहि होब, हमेशा आस रखने रहब कि आइ जे काम आइ नहि भेलै, काल्हि नहि काल्हि भऽ कऽ ओ जरूर होतै। ताहि दुआरे कहै छी, जे गलती हमर साउस आओर हमर घरवला केलखिन हँ, ओ गलती अपने सब कहियो नहि करब। पुतोहुओके बेटी समान मानबै तऽ ओहो अहाँके अपन माय समान मानत।